काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। पोखर हो या हो खत्ते डगर धरथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। नहीं दुख करू भौजी, सब ठीक भ जेतै। हाँ, भगवान पर भरोसा राखू। हाँ हाँ, सएह कहै छी। नहीं नहीं, काल्हिओ खन टीवी पर देखलियै या 4टा नेता यूक्रेन गेलैया। भरोस राखू, अपन बच्चा सब सब नीके ना लौट के आयत। हाँ भौजी, सएह तऽ। हाँ हाँ, बुझै छी। एकटा माय के हृदय की होइ छै से बुझते छी। छैहे की, माय कोखिसँ जे बच्चाके पोसै छै तकर बाद पैघो भेला पर बच्चाके छोटे बुझैत रहै छै आ ओही तरहसँ प्रेम करै छै। कतबो टा भऽ जाइ छै बुझै छै जे हमर बच्चे अछि। हाँ, नहीं नहीं, ऊपर भगवानो बैसल छथिन ने, ओहो देखै छथिन, सब नीके करथिन। नहीं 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 भौजी, एना नहीं सोचू, धीरज धरू, सब ठीक भ जेतै। हाँ हाँ हाँ, ठीक छै। हाँ हाँ, हमहूँ करब। हाँ हाँ, अहूँ करब। अच्छा, हाँ ठीक छै, गोर लगै छी, राखू। हमरा नहि होइ छल जे आइ अहाँ ई फोनसँ फुर्सत पायब। कहू ई की घंटा तक एके बात के घसैत फोन पर लागल रहब, केओ अहीं सबसँ सीख। केहन बेदर्द मनुख छी यौ, एखन कोन विपदा हुनका सब पर पड़लनि हँ, ओहन सुनि कऽ तऽ कोनो दुश्मनो के हृदय पे घिल जेतै। अहाँ एहि गप पुरना गप में लागल छी। हे, अहाँके ई नैहरक प्रेम पिछला 20 सालक पुरना कट अनुभव एक क्षण में बिसरा देलक। याद नहीं एकोटा ओ बात सब जो फौज से अहाँके कोन कोन कष्ट देने अछि आ की की कहने अछि। जे दुखक पहाड़ हुनका सबके छाती पर एखन पड़लनि हँ, ओहि आगू हम पछुलका गप सब केना मोन रखबै यौ? से तो उचित नहीं हेतै, लेकिन अहाँके भाई के फोन रही तो एक और बात छै। मुदा अहाँके ओ भाउज जकर पिछला 20 वर्ष पहिले से ओकरा द्वारा कयल गेल एक एक शब्द बाणक प्रहार के स्मरण हमरा ओहिना अछि, से केना हम बिसरि जेबै ये? आइ केना एकाएको अपन भऽ गेलियै अहाँ? भगवानो तऽ लोक के मुसीबते में न मोन पड़ै छथिन, तऽ ई कोन आश्चर्यक गप भऽ गेलै यौ? हे, यह तऽ तासीर के बात छै। दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोई, आ जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे को होय? बनी बुझलो, बड़का महामहो पंडित छी हाँ, गाय न धोई तऽ भक्ता होय। से तऽ छियै की हे, लोकक my बापक कर्मक फल ओकरा संतान के भोगऽ पड़ै छै। देख लियौ, अपने अहाँके भाय सब एकोटा अनकर बच्चा के सीने से कोरा में लेनाइ तऽ दूर, नीक अखिए तऽ तकबो नहि करै छलै। अरे यदि बच्चा सब ओकरा लग में सहट के अबितै तऽ ओहि हँसैत मुस्कुराइत खेलाइत बच्चा सबके उल्टे बिठुआ काटि कऽ कना कऽ भगा देतै। आ देख लियौ अनकर संतान के दुर्गति सोचे वाला के अपन संतान पढ़ले कि नहीं अपनी खेत में। हाँ? अरे हमर बाल बच्चा सब ओहि मामा मामी के एकटा चॉकलेटो नहि जनै छै। हम ओहि मामा मामी के चॉकलेट के भरोसे अपन बच्चा के नहीं जन्मेने छी। जाय दियौ जे जेना छलै से छलै। एखन हमर भातिज सब केना सुरक्षित चलि आयत तकर कोनो उपाय सोचि सकै छी तऽ से सोचियौ। से तऽ एहने एहने समय में पता चलै छै लोक के जे पैसा पैघ छै आ कि व्यक्तित्व। बुझलहुँ, बड बड़का व्यक्तित्व वाला लोक छी, लेकिन एखन किछु हमर भातिज सब लए कऽ सकै छी तऽ से करियौ। अपन बड़ाई केलनि पदनो दाइ। से अहीं हमरा घर में भोजन नहीं करै छी। अरे बाकी समाज में तो हमरा लोग बड़ा नीक प्रतिष्ठा दैया, सब बिच्चे ठाम रखैया। बड भेल पद बड़ाई। आब ई बताउ जे अपना देश में लोग के पढ़े के ब्योंत नहीं छै जे सब अपन अपन बच्चा के एतेक दूर विदेश में अपटी खेत में पढ़े ले पठा दै छै। नेता सबके बखारी वाला पेट भरब से फुर्सत हेतै उघरतै तखन ने किछु देशो के सोचतै। आ एक से एक नीक शिक्षा, तकनीकी शिक्षा जे रोजगार उन्मुखी छै से विदेश में छोट छोट देश में सहजता उपलब्ध छै। आ एतेटा विशाल भारत वर्ष में से छोटकियो छोटकी पढ़ाई एक तऽ एते महग आ सेहो सबटा संभव नहीं छै। हमर भातिज टिंकू तऽ पढ़े में होशियारो नहीं छलैया, तहन तऽ ओकर एमबीबीएस में केना नाम लिखा गेलै से नहीं बुझै छियै। अंटी में ढौआ रहै छै ने ते भेल डिग्री कीन ले। अरे अपना देशक डॉक्टरी के पढ़ाई कठिनाहो आ महगो, दोसर देश के डॉक्टरी के पढ़ाई हल्लू तै पठा दै छै। तऽ दोसरे देश नीक ने जे सबके नामो लिखा जाइ छै, पढ़ाइयो भऽ जाइ छै, डिग्रियो भेट जाइ छै। ओतबे झंझट रहे तखन ने। आब ओतुका पढ़ाई कंप्लीट कऽ कऽ एते अपना देश आ एतो परीक्षा देबऽ पड़तै आ से पास करतै तो वही सर्टिफिकेट पर वो दोसर ठाम कतौ डॉक्टरी कहियो सकैया। अच्छा बुझलियै। आ ई रूस के आक्रमण कऽ देलकै यूक्रेन पर। ओहिना जेना अहाँके भाय सब बेटा के पढ़बै लए घर छोड़ि घुरमुरिया खेला रहल अइ, तहिना यूक्रेनो घर छोड़ि घुरमुरिया खेला रहल अइ पड़ल फेरी में। से केना? अरे वो यूक्रेन और रूस ओहि 15टा देशक गणराज्य जे सोवियत संघ कहबै ताहि देशक हिस्सा छै। जाबत धरि सोवियत संघ गणराज्य कायम रहलै ताबत तक दुनिया के कोनो देश के सत्ता नहीं रहे जे ककरो कोनो दुनिया के कोनो देश के एकटा अदला कि कोनो कमजोर देश के एकटा रुइया भगन कऽ देते। मुदा की मुदा? आ यह बात अब दुष्ट अमेरिका सन पूंजीवादी देश के नहीं सहाय। ओ अपन सत्यानाशी कुचक्रक चालि से सोवियत संघ के एक एक देश के भड़का कऽ ओकरा जे छै चाँच चढ़ा कऽ आइ सोवियत गणराज्य के खंडी खंडी करवा देलकै। आ एतबो से नहि ओकरा मोन भरलै तऽ वएह यूक्रेन सन नालायक देश सबके फेर सनका कऽ आ अपने पड़ोसी देश के विरुद्ध कुचक्र चालि से ओकरा उकसाबैत रहै छै। तकरे परिणाम छियै भागि रहल यूक्रेन। तऽ अबितै ने अमेरिका काज, मुदा से तऽ भेलै नहि। ई कोन गप भेलै जे अपना लोकसँ दुश्मनी आ अनकासँ प्रेम? हे अपन अपन कर्मक फल सबके भोगे पड़े छै, चाहे वो यूक्रेन हो आ कि अहाँ के नीच पतित जेठ भाई। जय जय श्री राधे राधे राधे। बहुत बहुत आभार आपका। आभार नहीं तो कम से कम धन्यवाद तो। हाँ हाँ, बहुत बहुत धन्यवाद आपका। हाँ हाँ, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। हाँ जी, धन्यवाद। नहीं नहीं नहीं, आप ही फोन कर दीजिए, मैं नहीं फोन करूंगा, आप ही बता दीजिए। हाँ, जो भी हुआ है। हाँ, राधे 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 राधे। के छलै यौ? छलैया एकटा ककरो पैरवी कऽ देलियै, तकरे फोन आयल छल जे ओकर काज भऽ गेलै। सबके लेल अहाँके फुर्सत अइ, समय अइ, जोगाड़ अछि, आ हमरा नैहरके लोक लए नहि छै किछो। हे, से अहाँके भाय एको बेर हमरा फोनो करता तखन ने, अपने बड काबिल अइ पाइ वाला सब। एहन मुँह छुटल आ अरबाछल बोल कहि दै छियै तऽ एनामे के अहाँसँ गप करब? ओ सब अहाँसँ फोनो पर बात करऽ से कतराइ छै। से एहन कर्म किया करैया जे हमर कोप ओकरा सबके भोगऽ पड़ै छै आ कि डर होइ छै? हमर भैया सब तऽ नीके छथिन, अहीं हुनका सबके कहियो मनुख नहि बुझै छियनि। से मनुख रहबो करत तखन ने ओकरा सबके बुझबै। इहो निठल्ला अपना के बड़का मनुख बुझै छथिन। बेसी देह में आगि नहि लगाबू। अहीं भैया के फोन है, उठाओ ने। से अहाँके नहि बुझै छियै। अरे सवाल बाद में करो, पहले फोन उठाओ। हेलो, गोर लगै छी भैया। हाँ हाँ हाँ, अच्छा, जय भगवती। वाह, बड़ नीक। नहीं नहीं, हमरा तऽ नहि बुझल अइ। अच्छा, अहाँके के कहल? अच्छा अच्छा, हाँ हाँ, ई तऽ नीक बात। हाँ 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 हाँ, भौजियोके कहथिन, बड़ कनैत रहथिन। चल, बहुत खुशीके बात। हाँ हाँ भैया, ठीक छै, गोर लगै छी। ठीक छै। आयो, केहन बड़का घाघ छी, हमरो नहि अहाँ कहलहुँ। हैं? हे, हमरा अपना विवेक बुद्धि से जे उचित करक रहैया से करै छी। अहींके भाय सब जकाँ बिना मतलब के नहि, जे करऽ से पहिले डिंग हकऽ लगलू। भैया अपना भरि ढेरक ढेर रुपैआ लऽ कऽ अरबी पैरबी करैत रहला, मुदा कोनो काज नहि बनलनि। आ कहाँ दन अहाँके एकटा पैरवी वाला फोन ओहि राजदूत तक पहुँचलै, ताहिसँ एतेक बात बनि गेलै जे ओतुका देश ओकरा पठाइयो देलकै आ हमर भातिज दिल्ली आबियो गेल। ठीक, एहिमे हमरा कोनो बेसी यत्न नहि करऽ पड़ल। अरे हमर ऑफिस के एकटा संगी के सारे छै ओहि देशक गवर्नर एखन। हम ओकरा कहलियै, ओ अपना सार के कहलकै, और राजू तो ओतऽसँ जेना ने तेना पठा दे। अहाँ कते नीक छी यौ। ए, से तऽ हम छी हे, मुदा ई बात अहीं नहि बुझै छी। एखने एहि श्रीमुखसँ हमरा चुमाओन होइ छल आ एखने बड़ नीक नहि। ये या मुस्कान कनि हमरा दिस घुमि कऽ दियौ ने। एह, बूढ़ भऽ गेलहुँ, नाक लगले। हे, ये सुनू ने। की कहू ने? अही भावमे हमरा आगूमे अहाँ भरो दिन बैसल रहब तऽ हमर मोन नहि भरत, मोन हैत अहिना देखैत रही, बैसल रहू। एना मुँह तकैत रहलासँ पेट नहि ने भरत। बड़ काज अइ हमरा, जाइ छी भानस कनि। जाय दिअ। समस्या तऽ जिंदगी में अबिते रहै छै, मुदा समस्या के इत्मीनान से झेलब, समस्या से लड़ब, यह तऽ जिंदगी के मकसद छै। समस्या से घबराओ नहीं, बुद्धिमत्ता से समस्या से लड़ू। जिंदगी में तो समस्या अबे करै छै। झनकी काका रुसनी काकी पहले झगड़ात ना मैनी, रूसा फूलिया बौसा बौसी, खोज पुछारी प्रेम पुजारी, नछन कैचा खेत पथारी, तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी, स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी, करनी धरनी अलबत्ते।